भौजी केना एना टेंशन में छियै? अहीं के आब सब बात कहि देत। कथी भेलै या पुप्पू के याद अबै? तो फोन कऽ कऽ बजा लियौ ने पुप्पू भैया के, याद अबै है तऽ। बेसी बुझै छी अहाँ आँय? बुझि तऽ हेबे नहि एक रति। घर परिवार ससुरा छोड़ि कऽ आयल छी एतऽ नैहरा में रहल, दिमाग रहितै तऽ एहि लए रहबे करती आँय? यहाँ कथी बुझबै, यहाँ तऽ अपना घरवाला के अपने छी त्याग देने। घरवाला घरवाली में केहन प्रेम रहे है से यहाँ बुझबै थोड़काइते। कतऽ से बुझतै, दिमाग तऽ भैंस। हमरो याद अभी मजमाइ नहि जाय दै है। कते होते बेचारा, कोन यो करत यहाँ के माया नहीं लगी हो। आ दीदी, हमरा तऽ टेंशन होइय, बेचारा दोसरे बियाह नहीं कऽ लूक। गे माय गे, ये तऽ हम केना रहबियै? सेह सोचू ना, मोबाइल के जे पछे पछे बुआइत रहै छी से घरे जाब अपन घर बसायब तऽ नहीं होत। जे भी होलक तो माय कहीं मारती तब। रे देखियौ ना, अहाँके नाम लै छलै रसीली, अहाँ चलि एलियै, कते मोन मिले अहाँ दुनू गोरा। यहाँ बड नीक छी, thank U यहाँ आनि देली ओहिके लागि। अरे बाप रे, ई छोट मोट चीज है, अहाँ तऽ कहब ना जे कहब से आनि देब। ओय गो बौआ, ये देखै छियै अहाँ जे हम देख रहल छी से अहाँ देख रहल छियै? हमर चेहरा कनि चमकी है। बा, चेहरा के बात करै छी, कुर्ता के कलर देखियौ ना, अहाँके फेवरेट कलर ब्लू लगेने, ब्लू। ताहि पर एते सुंदर लगे है ने। आब देखिए गे, तू ओकर फेवरेट कलर ब्लू लगेने छियै। आ देखी हमर देवर तोर सलवार के कलर मैचिंग मैचिंग भेस्ट लगेने, यदा यदि। दीदी, तू कते मजाक करै छी गाय? मजाक नहि करै छी गे, जे देखै छियै से कहै छै। तू दुनू गोरा के मन में हौ बात, लेकिन बाहर नहि निकालै छै, तऽ हम कथी करू? हम तऽ कहते रहै छी, उहे लऽ जाइए तऽ। देखली देखली गे देखली, ये बौआ ये बियाह कलो हमर बहिन सा बड़ सुख देत, बड़। देखी कते बलवार है। हम तऽ अभिये तैयार छी, चलू मंदिर में चलू। जेबी गे? माय कहियो अभी केना करबी दीदी? अभी बियाह करले थोड़े करलियै, पूजा करे। हम तऽ कहै छी ई काम सब छोड़ू, पहिले एक दोसर के चिन्हू जानू बुझू, घूमू फिरू, खाओ पीऊ, ऐश मौज करो और क्या, ताहिके बाद ओ तऽ होबे करते हो ना। हमरो मन से है। लजा में कनी कनी बाजार तुजार घुमावला ये। भात पटनी चलो। कथी के? हाँ गे गए, जनकपुर में बड़का भात भटनी मॉल खुलल है, मॉल बड़े महंग महंग सामान सब दै है खाए पिए वाला, कपड़ा सूट सब। हाँ, जन घुमा दे तू हमर देव। अच्छा चल ना, हमरा देखा देब केहन होइ है। ये ओए अंदर में बड़का भारी पिज्जा मिले है, कहाँ तूने खिया देबे एकरा, नहीं खैने कहियो। हमर पिज्जा फेवरेट है ना, मन करे कहिया से खाए के। गे तू कहिया खैली? उ तो हम रोटी में बना बना के दै छलियो झूठे के। असली पिज्जा तो भट भटिनी में मिले है। तो तू हमरा ठक ली छली? हाँ गे। उ पिज्जा खायब न तऽ कहब सब दिन की ल चलू ल चलू। हाँ, लेरे लेरे निकलते, ये हरू बच्चा के नहीं निकले तेहने। ल जाओ बौआ, ल जाओ। एना कर, कनी देर में नहीं, काल ल जेबो। आइ जाइ छी न, माछ के सब दाना मंगावे के तऽ जौन सबके पठाबै गे छै। माँ गे, गे हम एकरा चक्कर में वो बिसर गेलिए, खरी लाबऽ पड़तै। हाँ, खरी लाबे पड़तै। हाँ तो नौकर के कह दे ना, वो जान सब के। हाँ, जाइ छी, वो जाइ छी, कर दै छी। पैसा अकाउंट में है ना अहाँके? हबे हबे, सब। ट्रांसफर कर दिए? नहीं है, अभी माछ देखी है। बेजायल छलै ने सब पैसा। अपना मन से एको रुपया खर्च नहीं करे है, जेना अकाउंट में धऽ देने रहे छी तेना ही ते ओहने रहे है पड़ल, सड़ जेते गइल जेते लेकिन खर्च नहीं करते। हमरा जरे जैतू ने तऽ पूरा पॉकेट खाली भऽ जेतै से। ए, बहुते पैसा है यहाँ पर उहे तऽ कहै छी, उ बचावे वाला तू खर्चा करे वाला, बचावे वाला है तऽ खर्चो करे वाला होबे पड़लै ना। हाँ। तऽ एकरा कहै छी बियाह कर ले ना। होते हम जाइ छी, बुझले? लजा गेलै। नहीं, काल लऽ जेबो। आइब हम काल्हि जेबै घूमऽ। होते। रे काल्हि कपड़ा तपड़ा कीन देतौ, एकरा संग के होतौ, तोरा के भेटतौ? दीदी, एगो आर ब्लू कलर के कपड़ा ला लेबै, ओकर फेवरेट ही कहा दूना के। हाँ हाँ हाँ, कीन लिए, ब्लू कलर के ढेरिया लिए, लेकिन बढ़िया से बात करिए। हाँ अच्छा, बुझाइ कनी कनी मन में जगलै। कथी बजै छी दीदी? आइ कुछो नहीं, खाली उ हवा से बतियाइ छलियै। ले काट काट। बाबू अली कि नहीं? मनसा, मनसा, कतऽ रहि गेली घर में? एकरा सबके बुझाइ कोनो चीज के टेंशन ने। कथी भेल? बाबू अलै? बाबू कहाँ अइले या? कथी भेलै भैया? कनिया, बाबू जे मिशन में गेल छलियै तऽ अनली कि नहीं वापस? कहाँ अइले, कहाँ अइले या? हम सब तऽ तखन से इहे जथी घर ही। 2 घंटा से बेसी भऽ गेलै, बुझलियै? पेपर मिललै कि नहि मिललै? बुढ़िया कथी कहलकै? ये बाबू के होते मोहब्बत वाला बात चली। हे, की भऽ रहल है? तोरे पैरा तक छलो बेसन बेसन बा। कतऽ रहि गेल छली बाबू? है तू सब बात नहीं बुझबा, बुढ़िया के मन में टाइम लगे है ने। मान गेलो। बुढ़िया मान जेतै कि मान गेलै। आ पेपर बुढ़िया लग केना गेल है पूरा पता चलि गेलै। ओकरा लग पेपर केना गेल है, के लऽ के गेल है, कतऽ रखने छै। बाबू हाँ कहि देलकै अकेले नहीं पेपर से? हाँ उहे तऽ पता लगबा चाहै छी कि पेपर कतऽ है। अच्छा तू सब चिंता नहीं कर, हमरा मालूम है। जल्दी कहो ना। ओहि अखाड़ा नहीं हो। हाँ। आदमी सब जब बैठे हो। हाँ। वही मचान के तर में खदिया खुन के गाड़ने है, दू एक हाथ एक बिता तोर में। हाँ बाबू बाबू पेपर मिल गेल आई तऽ चलू ने लाबऽ दीदी। एक तोरा मालूम के बात है रे। तोर वो तो खुशी वाला बात हेबे करे, लेकिन तोरा मान गेलियो जे काम हमरा सबसे नहीं भेलै तो देखो 2 घंटा में कहीं चले आले। हाँ कथी बुढ़िया के कते प्यार मोहब्बत वाला बात के लिए तब उगलल के तो तोरा दिया मालूम है। सुनो अभी तो छोड़। हाँ बुढ़िया घरे में। हाँ हाँ घरे में। वो ओकरा आबे से पहले चलो आ सब पेपर निकाल छी। अच्छा ठीक है चल। चलू नहीं ये, चलू पेपर लाबै छी। खुद पी लो, खुद पी लो। खुशी के बात है। हाँ जा ना यहाँ सब दिए। हम तो कहै छलियै बुढ़िया कि हमरे नाम नहीं कहि देलकै, हम तो फंसि जतियै। बुढ़िया तऽ हमरा कहबो नहीं करलकै। आब तऽ पेपर मिल गेलै, हम तऽ बड़ खुश छी। आबै छी माय गे। ए बुढ़वा जहिया से एलैया तहिया से कैला ने कैला दोसरा टाइप के फील होइए हमरा। बुझाइया प्यार भ गेलै हमरा, लव भ गेलै है, प्यार भ गेलै हमरा, लव भ गेलै हो, ई बुढ़वा छोटका सँ प्रेम भ गेलै। रामा हो रामा जुलुम भ गेलै, जुलुम भ गेलै हो, जुलुम भ गेलै। कथी भेल गै? बकरी दऽ मुँह फाड़ऽ लगै छै, की भेल? ससुरा जाब। बहुते दिन पर हमरा बेटी के ससुरा याद पड़ल। कैला की बात है? ठाकुराइन के जूता याद पड़ल? ओतऽ जूता लात खाइ छलियै से कर्मी कहीं के। बाप बुढ़िया हमरा घर वाला के याद अबियै। घर वाला बच्चा है, खेल के कि नहि खेलकै, ताहि दुआरे ओकर याद अबै है। कोनो जरूरत नहीं है घर वाला के। तो नहीं याद अबै छी तऽ तो कोन आदमी छै जे तोरा घर वाला याद औतो गै? उ कोनो दोसर बियाह कर लेलकै तऽ हम कतऽ रहबै गै? गै ओकरा बियाहो होतै, एक लीवर के है, बियाहो दान कतौ नहीं होतै, तो चिंता केला करै छै? आ एगो बियाहो केलकै तऽ तो हमर बेटी छै, 52 बीघा वाली के बेटी छै, तो तोरा 4 गो बियाह करा देबो, तो चिंता नहीं कर। नहीं 4 गो बियाह नहीं करबै, एके गो करबै। गै दैया गै, गै हमर ढाइयो लो लो बेटी के दिमाग है, एके गो बियाह होतौ। पठैबौ, अखन तऽ शान्त रह। जब तोरा मुट्ठी में ठकुराइन के पूरे संपत्ति तोरा मुट्ठी में, हमर पूरे संपत्ति हमरा मुट्ठी में, तब दुनू मतार बेटी दोस्तियारे राखब ओतऽ से, बुझले? सुन हम एगो बात कहै छी तोरा, देखी बेटी हमरा नहि शौख लगैया जे हमरो बेटीके घर बैसतै, हमरा नाति होइत नतनी होइत खेलैती नानीके पद अबैत, हमरो तऽ सेहनता लगैया बेटी। लेकिन हम एगो बात कहै छी, हम चाहै छियौ तोहर घर बसै, ताहि दुआरे तोरा एतऽ रखने छियै। हम ई नहि चाहै छियै जे तोर ठकुराइन के आगाँ पाछाँ नौकर जकाँ काम कर। देख बेटी पूरे संपत्ति मेहमान तोरा मुट्ठी में धरतौ, ठकुराइन के पूरे संपत्ति। जेना हम लाठी लऽ कऽ चलै छी बेटी, तहिना तहूँ लाठी लऽ कऽ गाँव में चले। लोग कहते देखी सेठाइन एलै, देखी केहन घर के बेटी है। बेटी ओ सपना देख दुआरे तोरा रखने छियौ, थोड़बे बियाह ओकरा होबऽ देबै नहीं होतै तऽ चिंता नहीं कर, जेबे तऽ रोआब से जैबिए, ओ सपना देखतो केना घमंड में जेबे। दियादनी कहतो अथी कनिया आबि गेलियै तऽ हे हूँ कऽ कऽ धक्का मारि कऽ जैबिए, से सोचै छियै। तो बिलाइ बनि कऽ नहि बाघ बनि कऽ जो। तू अपनो संपत्ति हमरा दऽ कऽ ओना बनबो सकै छी नहि? गै तो केहन ढाहिलो लो छै बेटी गै, तोरा दिमाग नहि खुललो बा? बेटी के ससुरा के संपत्ति बेटी के होइ है, जब बाप मतारी के बड है तऽ थोड़बे बेटी के दऽ दै है। हमर संपत्ति तऽ कहुना तोरा भाई के होतो, भौजाई के होतो, जब हम मरि जबै जब हमरा शक्ति नहि रहतै तऽ ओ सम्पत्ति हमरा बेटाके होतै तोरा तऽ हम बनैबो देबौ नहि बनैबो आ बेटीके घर ससुरेमे ठीक होइए बुझले तो कहिया भेज देबी अखनी रुक अखनी बहुते काम बाकी है बुझले एगो बात कहै छी बेटी तो वो सब सपना छोड़ जे कोई कान भरे हो ओकर बात छोड़ तो हमरा बात पर रह एते दिना हमरा संगे छेले है ओ हमरा लग बैठे छले तऽ कहियो तोरा घरवला के याद नहीं अल आ अखनी तो गेले है ओतऽ भौजाइ लग गेले है तऽ तो चट सन याद पड़ि गेल सुन एगो हम चकमा देलियै या तोरा बाप के तोरा बाप के कहलियै या जमीन के कागज मांगऽ आयल छल तऽ हम कहलियै कथी मचन्ना के तरमे गड़ल या कथी भेलो गे तऽ कहला कहले की भेल ओहि दिना तू तऽ खाली ट्रक में से ठाव बदल में हमरा कहबो नहीं कैली ढाई लो लो गे तोरा बाप के ठकलियौ वा सुनना पागल छै तो बाप के कह देली से ठाव लेकिन हमरा नहीं कहली तू हम तोर बेटी नहीं यो छियै बाप छै के बेटी छै सो बाप के ठकलियौ वा देखी तो खाली निगरानी कर यदि मचन्ना तर में कोरैत रहतै ने तऽ तो हमरा कहबिहे तब बुझि जेबै कुत्ता के चालि नहि छूटतै ओकरा बुझले होते माय गो अखने से जाइ छै मुइ लग देख ओकर वाही करैत रह कते कते होते आ ओकरा देखे तऽ नुका जिहे आ फेर करैत रहतौ तऽ आबि जिहे देख कऽ कुछो बजिहे होते हम बाट तकै छियौ बेटी हां माय होते एकर ये है नादानी तऽ हमरा पागल बना दैया कानऽ लगै है खीजा लगै है एहन के ससुरा पठेबै तऽ ओ ठकुराइन तऽ एकरा ठोक ठोक कऽ ठीक करतै एना नहि जे हमरा मनमे है से मनमे है बेटी है तऽ कथी हम अपन बापन बीघामे से 2 बीघा दऽ देबै नहि ओ हमर बेटाके है पहिले घरवलाके चेक जाँच चालू।